देखै छै हमरा मौगी सबके घर में पूजा प्रतिष्ठा भेलै कि नहि भेलै कोनो फिकर न रहै छै खाली भर थरिया के ठूसतै आ घर में पारा जैसा पड़ल रहतै और तो एकरा सबके कामे धंधा न है एको रति नाम लेतै दसो दिन पर कि पूजा कऽ लै छी कनिका देवी देवता खुश रहतै आशीर्वाद बरसैले रहत की करू आब तऽ जय भगवान जय भगवान जय भगवान। चाची बाप रे बाप कोन मनुष्य हमरा पूजा के टाइम में चलि आयल हमरा दुआरि पर चाची कथी भेल केला रुकि गेलियै ए, पूजा करै छी चाची तू केकरा पूछ के हमरा अंगना में आबि गेलही गे चाची ओना केला बोलै छी हम कोनो अछूत छी हम तऽ अहाँके पड़ोसिए छी ने कोनो काम छलै हमरा तैं एली हम गे तू तऽ छोपो रहती तऽ एक भल लेकिन तोरा जैसन बाजिन हमरा अंगना में नहीं आबि सकैया अच्छा बता की काम हौ चाची हम हमरा ने कनि 3000 के काम छलै के कनि सम्हारि देती तऽ ठीक रहितै 3000 रुपया सतबरना बरनी लेके झाँटबो हम तोरा हमरा से 3000 रुपया मांगे ला अइले ह भगले कि ना भगले हमरा अंगना से बाजिन ऐ जो ना गे मानुस हमर पुतोह सब निकलते घर से नजर पड़ते तोरा मुंह पर तऽ ओकरो सबके जिंदगी खराब भऽ जेतै निकल ना की आब हम पूजा करू फेर से शुद्ध होय पड़त नहाय पड़त गंगा जल लेके केहन अशुभ आदमी के मुंह देख लेली से न जाने। हे भगवान ई कोन दिन तू देखबै छ अपन तऽ अपन दुनिया के लोग अपना अंगना में हमरा ठाढ़ हुआ दैया सब कहै तू बाजिन छै बाजिन छै भागिन छै केना हम जीबै कलंक लगे भगवान हर रोज ये नहीं हम जी सकै छियै बाजिन के कलंक लगे नहीं जी सकै छियै नहीं अब बहुते भऽ गेलै ई बाजिन के कलंक हम अपना पर से हटेबे करबै ओहि लागी हमरा जे करऽ पड़े भगवान कोन आदमी के फैला में पड़ि गेली हमरा बैठे नहि हेबा तखन से कतऽ चलि गेलै की भेल लाउ जल्दी लाउ हमरा लेट भऽ गेलै सर यौ पैसा हम बहुते खोजलियै लेकिन कतौ जोगाड़ नहि भेलै हैं तऽ कथी अहाँ खातिर हम ढोआ भरि दू हैं नहि रहत क्षमता तऽ केला उठा लै छियै एते समूह अहाँ सब से सब हम नहि बुझब हमरा चाही ढोआ तऽ चाही सर हम बहुते कोशिश केलियै आब नहि भेलै पैसा तऽ एहिमे हमर कोन गलती है एहिमे हमर गलती है हम उठेने छी किस्ता हैं गोर लागे छी कुछ दिन बाद लऽ लेब हमरा पास अभी पैसा नहीं होबे कुछ दिन के टाइम और दू हम कसम सधा देब अहाँ नहि हमरो बुझाइ से ऊपर का सर से बात सुनेबै कहिया पैसा दऽ देबै से पहिने हमरा कहू तऽ हम 2-3 दिन के बाद दऽ देब दऽ देबै ने हाँ, उपाय करै छियै होते होते लू पठाइए देबै तऽ बैंक में होते लू सर के तो 2-3 दिन के टाइम हम दऽ देली लेकिन पैसा कतऽ से देबै आब दै छै मर्दावा के तब कहबै नहीं हेतै तऽ कभी हमर मंगलसूत्र है ना उहे बेच देला तब हम बैंक में पैसा सधा देबै इहे करबै और कथी करबै बाह बाह गर्दन टेढ़ भऽ गेल कते भारी है ई बोझा झूठे कते लऽ लेली हम बाप सब तऽ साड़ियो गंदा भऽ गेल प्यास लागि गेलै चाय ये चाची ये चाची सुनू ना बुढ़िया नहीं सुनै छियै रुको ना हाँ कनिया चाची आ जा बैसू ना। कथी कहै छ कनिया? बैसू। अच्छा बैठ तू। कतऽ जाइ छलियै चाची ओनी महा? ए कनिया, हमरे पुतहुआ कहलकै या ऊन आनि दिए के लागी, पर्दा सरदा कथी होइ छै सेहे सब बिनतै। कहा न यहे पूछे लागे बजैला। हाँ ये चाची, अहाँके पुतहुआ बड़ बुधियार यऽ, नैहरा से सबटा गुण सीख के आयल यऽ। जते पुतहु में होबक चाही वैसे बेसी अहाँके पुतहुआ में यऽ। हे कनिया की करबहो से तऽ है, लेकिन अपनो कुछ ध्यान दै छियै न तऽ उ सब करतै। आ एगो जे है हमरा घर में महारानी सबटा काम धंधा घरे वाला से करावे, अपना महारानी जकाँ बैठल रहे, घर वाला नौकर लेखा काम धंधा सब करैत रहे, एको रति शरम नाम के चीज नहीं होगा। आई हे कनिया एगो बात कहा तो, ई पोठिया के जे घर वाली हो बझिनिया, उ कते रुपया हो बैंक से उठैले? हमरा घरे गेल छल पैसा मांगे लागी तो हम ओकरा बात कह के पठैली। हाँ ये चाची की जाना गेलिए बैंक में से बाप पुत ढौआ उठा ले है, आ जब नहीं तीर सके है तो लोग दुआर पर छिछियाल पूरे ढौआ लागी। कैले पैसा उठेते बहन से कर्जा बर्जा जे भीख मांगना पड़ते। आई हे कनिया, आई जे तोहर देर हो मचोरवा बनठा, उ कैला न कतौ जाय हो कमाए के लागी, बहू के सेब के बैठल रह छो, बहू के धो के पेट भरतै। क्या न गेलिए जेहे जेहे बहू में कहे करे के लागी सेहे करे है, एक दिन अपने बंठा बर्बाद हेतै तब पता चलतै। दूर कनिया हे बैठैबो कैला त केकर नाम चर्चा तू लै छा, जाय दा हमरा ऊन किने के हब। होते चाची जाओ, हमरो अंगना में काम टहल सब सबटा बाकी है करे के लागी। ये बाजू न हमरा कैला बैठेली है, दोस्त काम सब है, काम सब करऽ पड़तै। सुनो ना, काम धंधा ना बाद में हेतै, पहिले हम जे बात कहै छी ना उ बात करबै। ये अहाँ कथी कहै छी कहू न, तभी से तऽ अहाँ बैठेने छी, कुछो तऽ कहबे नहि करै छी अहाँ। पहिले अहाँ हमर लायक कसम खाउ कि हमर बात अहाँ नहि कटबै तब हम कहब। पहिले अहाँ तऽ कहबे नहि करै छी, अहाँ क्रिया कहै छी खाय लागी, अहाँ कहबे नहि तब हम क्रिया खा लेबै। अहाँ बाजू पहिले हमर कसम खाउ। हे भगवान, लू अहाँ के क्रिया खा के कहै छी, कहू आप। हाँ, हम कहै छली कि कथी से काटब ने बात? नहीं काटब, क्रिया खैली अहाँ के। सच्ची में ने? सच्चो कहै छी। तऽ हम कथी कहलियै? बाजबो करब अगाड़ी कि अहाँ शादी कर लू। कथी शादी कर लू? शादी? अहाँ पागल भऽ गेलियै? दिमाग खबर कि नहि अहाँ लग? अहाँ कथी बजै छी? हाँ हम पागल भऽ गेल छियै, अहाँके शादी करऽ पड़त तऽ करऽ पड़त, हम कुछो नहि समझै छियै, शादी करू तऽ करू। आइए अहाँ कथी समझ के कहै छी शादी कऽ लै लागी? आँय अहाँके की विचार अब से कहू तऽ पहिने। हाँ हम जे बात बोलि रहल छी सब सोचि विचारि के बोलि रहल छी। हाँ एकेटा इहे रास्ता है कि हमरा अहाँके बाजन के कलंक हटतै, अहाँ शादी करबै, वंश अगाड़ी बढ़तै तबे कुछ हेतै। अहाँके शादी करे पड़त, करू। आयौ थसकी, अहाँ कहै छी शादी कऽ लै लागी, हम दोसर लड़की जोड़े शादी करबै तऽ उ चीज अहाँ केना बर्दाश्त करबै से कहू तऽ हमरा। हाँ हम बर्दाश्त करबै, हमरा जे करे पड़त से करबै, लेकिन ई बाजन के कलंक लऽ के नहि जी सकै छी हम। अहाँ एकेटा बात करू, शादी कऽ लू, वंश अगाड़ी बढ़तै। ई दुनिया के तरह सुन सुन के हम रोज मरे छी, जिए छी, हमरा लगे एतनो नहि कऽ सकै छियै। ठीक है लू अहाँ के मर्जी, अब अहाँ कहै छी शादी करऽ लागी तऽ हम शादी करबै। अरे तू तऽ झूठो के जे से एते परेशान हमरा केने छै, एहि चारि टोल में हमरा के नहि जाने है। लड़का वाला बात हम लड़का खोजि रहल छी ने, कोनो लड़का हाट बाजार पर तऽ नहि मिले जे खरीद के आनि दिए। आ शादी विवाह अस्थिर से होय बुझलिए, तऽ हम ओहिमे लागल छी, तू साफे टेंशन नहीं ले, उ काम हमर है तोहर काम नहीं हो। हाँ बस दू चारि दिन में जे है ने तोरा हम फोन करबू तऽ अब इएह देख लिहा लड़का पसंद भऽ जेतै तकर बाद आगा के बात सब होइत रहतै। हाँ ले ठीक है, हाँ रख रख। खुशी रह। केम्हर लगा कनिया? नहीं, अहाँ के काम छलै। बैठो ना पहिले। हाँ, की काम है बाजा? भैया, हम अहाँ लग बहुत जरूरी काम से आयल छी। हाँ, जरूरी काम से अलग है। हम तो बुझे छी तोरा कोन जरूरी है। वएह ने फेनो दियादिन संगे कुछ भेल होता तऽ फाँट बखरा करे के लेल आयल होबह। भैया, ओ बात सब नहीं है, फाट बखरा वाला बात सब नहीं है, हम दूसरा बात से आयल छी। जा तो तब एहन कोन जरूरी तोरा काम लागल हमरा से? भैया, बात ई है कि अहाँ ला हम शादी करे के छल, ओहे कारण से। कथी कन्या, तू पगला उगला लगा? कते बढ़िया दुनू प्राणी में मेल मिलाप है, आ तू शादी करबह? कैला करबह शादी? की कारण है तोरा? भैया, अहाँ बात नहीं बुझलिए, शादी हम नहीं, हम अपना घर वाला के करेबै। ए कन्या, तोहर दिमाग तिमाग खराब भऽ गेलक के? कथी तू बजै से सोचै छह किनको? तोरा अछैत भी पोथिया शादी करतै? आँय, ओ भी तू करा रहल छह? ई निमन बात भऽ रहल है तोरा? भैया, हम दोनों प्राणी सोच विचार के फैसला ले लिए। अहाँ से इतनी विनती है कि हमर घर वाला के कोई अच्छा सा लड़की देख के शादी करा दो। बहुत आस लगे आयल छी, इनकार नहीं करो भैया। देख कन्या, अब तू एहि ढंग से कहि रहल छह तो ठीक है, नहीं कोनो बात, लेकिन पोठिया अगर शादी करते तो ओकरा कोनो कुमार लड़की से शादी नहीं होते, दोती लड़की से शादी होती, या कोनो हिना भिना भेल होते, पति पत्नी में झगड़ा भऽ कऽ छुटा छुटी भऽ गेल होते, तेहने लड़की से शादी ओकरा होते। ठीक है भैया, वो चलते, लेकिन लड़की व्यवहारिक होए के चाहिए। बस हमरा ओकरा से कुछो नहीं चाहिए, बस हमर वंश के अगाड़ी बढ़ा दो और कुछो नहीं। कन्या, मान गेलियै हम तोरा वंश बढ़ाबऽ के लेल जे ने तू अपन जे से जिंदगी खतरा में डालि रहल छै। कन्या, अखुन तो टाइम है, हम तोरा कहि रहल छियै जे ई डिसीजन तू अपन वापस ले ले, ई चीज नहीं कर। तू वंश बढ़ावे के लागी अपना घर वाला के दोसर बियाह करेबी गए? भैया, हमरा पास बस एकेटा इहे रास्ता छलै और ई रास्ता के सिवा हमरा लग कोनो रास्ता नहीं छै। हम अहाँके गोर लग के कहै छी, ई बाछन के खातिर हमर घर वाला के शादी करा दू। गे बछिनिया गे, बेसी दिमाग भऽ गेलौ तोरा। तू कहाँ ई सोचै छी कि हमरा अपने पैर पर अपने कोल्हारी मराइया? कन्या, जब तू अते भऽ कऽ तू हमरा कहि रहल छह तऽ खैर ठीक है, पोठिया के लेल लड़की हमरा जतऽ मिले ततऽ हम खोजि कऽ पोठिया के शादी करा देबै, इएह ने? हाँ भैया हाँ, ई एहसान अहाँके कहियो नहीं हम भूलब, बस इहे कह दू। ठीक है कन्या, अखन तू जा, हम जे है ने खोजि रहल